अहाँ सबसँ आग्रह यऽ जे दुर्वाक्षत मिश्र मिथिलाक्षर चैनलके लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी और घंटीके दबेनाइ नहि बिसरबै। जय मिथिलाक्षर। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिल, जय दुर्वाक्षर मिशन मिथिलाक्षर अभियान। अपनेक लोकनि एतेक दिनसँ रोज नित्य अभ्यास केलहुँ, ओहि अभ्यासक कड़ीमे आइ अंतिम चरणक अभ्यास अहाँके अंतिम दिनक अभ्यास देल जाइत अछि। अपनेक सब एकरा ध्यानपूर्वक अभ्यास करू और मिथिलाक्षर अक्षरमे प्रवीण होउ। आउ 35म दिनक अभ्यास सिखबै छी अपनेक लोकनिके। 6 9 संयुक्त, 6 म संयुक्त, 6 य संयुक्त, 100 ट र संयुक्त। आब देखियौ अभ्यास। जेना हम लिखै छी तीक्ष्ण, मिथिलाक्षर में देवनागरिक में तीक्ष्ण लिखलहुँ आ मिथिलाक्षर में तीक्ष्ण नहीं लिखै छी। एहिए में अहाँके न लगेबाक छै तीक्ष्ण। फेर देखियौ लक्ष्मण, मिथिलाक्षर में पहिने हम ल बनेलहुँ, फेर अक्ष बनेलहुँ, एहिए में म बनेलहुँ, म बनेलाके बाद फेर हम न बनेलहुँ, तऽ की भऽ गेल लक्ष्मण। फेर देखू राष्ट्र, पहिने हम र के आकर मात्रा बनेलहुँ, फेर सम अहाँके बतेने छी जे रूप परिवर्तन होइ छै, एहिएमे अहाँ एकरा ट बना देलियै, ट बनेलाके बाद एना कऽ देलियै, ई की भऽ गेल राष्ट्र। फेर देखियौ साक्ष्य, मिथिलाक्षरमे पहिने हम स बनबै छी, फेर ओहिमे आ के मात्रा देलहुँ, फेर अक्ष बनेलहुँ, एहिमे य देलियै, की भऽ गेल साक्ष्य। मिथिलाक्षरके क्रममे आइ तृतीय चरणक विशिष्ट चरणमे अंतिम दिनक अभ्यास छल, जकरा अपने सब कहि सकै छी जे ई 35वां अभ्यास छल। सबसँ पहिने हम 6 न संयुक्त, 6 म संयुक्त, 6 य संयुक्त, 100 ट र संयुक्त, तेना हम तीक्ष्ण लिखलहुँ, 6 न संयुक्त लक्ष्मण लिखलहुँ, 6 म संयुक्त राष्ट्र लिखलहुँ, तऽ 100 ट र संयुक्त साक्ष्य लिखलहुँ, तऽ 6 य संयुक्त। आउ एकरा सबके नित्य अभ्यास करू। जय मिथिला, जय मैथिल, जय दुर्वाक्षर मिशन मिथिलाक्षर। नमस्कार। आइ मिथिलाक्षर के तृतीय चरण में अपनेक लोकनिके 35म दिनक अभ्यास छल, जकरा कि अपनेक सब अंतिम दिनक अभ्यास सेहो कहि सकैत छी। एकर बाद हमरा विश्वास अछि जे अपनेक सब मिथिलाक्षर बढ़िआँसँ लिख सकै छी वा पढ़ि सकै छी। नित्य अभ्यास करब और दोसरोके सीखाउ, खुद सीखू, समाजमे एकर विशेषता लाउ। बहुत एहन देश छै जतऽ के मातृभाषा प्रायः लुप्त भऽ गेल छै। अपना सबके एकटा बता दै छी जे पूरा वर्ल्डके अंदरमे बांग्लादेश एकटा एहन देश छै जाहिपर मातृभाषा दिवसके रूपमे मनायल जाइत अछि, जे मात्र एकटा सिंगल देश अछि। ओहिना ही इजराइलमे जतऽ कि मातृभाषा विलुप्त भऽ गेल छल, ओकरा सब पुनः जागृत कऽ के इजराइल आब सम्पूर्ण राष्ट्रमे अपन लिपिके तहत समृद्ध भऽ चुकल अछि। अपना सब एतेक दिनसँ मेहनत कऽ रहल छी। मिथिलाक्षर जे विलुप्त भऽ गेल छल तकरा सब गोटा मिलकऽ सामूहिक प्रयाससँ एकरा सब जगाउ, अपनो जागू, दोसरोके जगाउ, अपनो सीखू, दोसरोके सिखाउ और मिथिलाक्षरके यश कीर्ति दुनियामे फैलाउ। कतहु रहू, कोनो भाषाके ज्ञाता बनू, कोनो विधामे ज्ञाता रहू, लेकिन अपन मायक भाषा, मातृभाषा जे हम बजै छी ओकरा हम लिखैके प्रयास करी। हमरा विश्वास अछि जे एतेक दिन अहाँ सब नियमित अभ्यास केलहुँ हँ, अहाँ सबके नीकसँ लिखऽ पढ़ऽ आबि गेल हैत। आब अपने लोकनि मिथिलाक्षरके प्रवीण भेलहुँ। जय मिथिलाक्षर। एहि चैनलके अपने सब देखू, सब्सक्राइब करू और जे केओ वीडियोसँ सीखऽ चाहै छथि हुनको सबके सलाह दियौन जे एहि लिंकके शेयर करता और ओतहिसँ सीख सकै छथि। जय मिथिलाक्षर। नमस्कार।